कवि राजदेव मंडल जी। देवी जी निबंध संग्रह छी और ई ज्योति सुनीत चौधरी एहि संग्रहक रचयिता छथिन जे अमेरिका में छथि, लेकिन भाषा साहित्य के प्रति जो हुनक स्नेह छनि और आजुक जे विकसित स्थिति है इलेक्ट्रॉनिक मीडिया के तेकर ई देन छी जे ओ ओही ठाम से ई देवी जी नामक पोथी के लोकार्पण जे भऽ रहल है श्री राजदेव मंडल जी द्वारा। ओ अपने लोकनि के बीच एहि क्रम में हम वसुंधरा वसुंधरा नामक पोथी जे जकर रचयिता वह छथि राजदेव मंडल जी, जकर लोकार्पण करथिन श्री ओम प्रकाश झा, गजलकार, समीक्षक, ईमानदार, नजेरक प्रख्यात हस्ती, संप्रति आयकर अधिकारी। माफ करो, आगू हम चलब शंभुदास दीर्घ कथा संग्रह जकर लोकार्पण सतरे आलम गौहर। राति दिन कविता संग्रह जकर लोकार्पण श्री रामजी प्रसाद मंडल। रथक चक्का उलट चले बाट, रथक